My गे my, गे my, गे my, गे my, गे my. बाप रे बाप, बियाहमे कथी सब पूरी तूरी खा लेलियै तेलवला जे पेट एकदमसँ गुड़गुड़ करै छै। आब हम केकरा कहियै, बहुत तेज झाड़ा लागि गेलैया। आह आह आह, अरे बाप रे, गे my, गे my. आह, बाप रे, कन्ना जियै, कन्ना जियै। हमरा तऽ कतहु देखलो नहि छै, नया मया कनिया छियै, कन्ना जेबै नहि जेबै, शौचालय कन्ना छै नहि छै, आ केकरा कहियै। आ आ आ आ गे माय गे, गे माय गे, आब हमरा सब बर्दाश्त नहि होइ छै, की करियै। आब तऽ लागै छै कि एहि लहंगेमे नहि भए जाय। एना करै छियै, एहिठिन बैठ कऽ झाड़ा फिर लै छियै, कोइ थोड़ी जानतै, जाकऽ चुपचाप सुति रहबै। गे माय, गे माय, गे माय, गे माय, गे माय, गे माय। आह, बाप रे बाप, बाप रे, पेटमे दर्द करै छै। हे तऽ अग्नेमे हम तऽ ई झाड़ा फिर देलहुँ। भए गेलै, जाइ छी चुपचाप गुबदी मारि कऽ सुति रहबै, ककरो पता थोड़ी चलतै। आइ हम नया नवेली कनिया छै, हमरासँ थोड़ी पूछत। आह, आह, अरे बाप रे बाप, अरे बाप, हमर घरोवला सुतले छै, लहू कनि भींग गेल। दाइ गे दाइ, सब जगह चर्चा होइ छै जे लालमुनिया अहाँके पुतहु कते नीक यऽ, बड़ नीक छै। गे, ई के है कऽ पूरा राखि देलकै हन? देख देख, ई पूरा हमरा टांग में लगल। ई टटीबा बुढ़बा के काम हेतै। आइ सोचे के चाही जे नव लौटर हमरा आयल हन पुतहु घर में, आ तब ई टटीबा बरात में सब खा लेने हेतै एक बेर खस्सी उसी के मीट सब। आ देखो सौंसे है करे देख, ई टटीबा गेलै कतऽ। मैया गे मैया, आब हम की करब गे माय गे। देख रे मंगला रे, की करबै छौड़ा के, केना हम होते, हम जइयो लग में उठाबै ला। लब लोतर कनिया छै, की कहतै जे एकरा अंगना में नहीं हगै मुतै में छै, की करतै। हमरा बुझेबै टटीबा के आंतरी छै का कमजोर, वएह हैग मुइत करै छै। जाइ छी हम दूरा पर, आइए हम ओकरा बढ़िया से ससाइ कहबै। आब कहू मन केहन लगैया, आब कहू मन केहन लगैया। अब पूर्वा पछवा हवा बहैया, पूर्वा पछवा हवा बहैया, आ ढोरी के नीचा दर्द करैया। आ ढोरी ई मुड़ी मचरा के मुड़ी पकड़ के हम तोड़ देबै। एना नहि सुनै वाला छै, हल्ला जे करै छै। अरे पार्टी वाला, ई की कऽ के लिखली हना? नहि पचै छौ तऽ कल्ले ओते बियाह में खेली, बेटा के बियाह में। हैं, पेट में घाव भेल छौ, संगराही भेल छौ। तू की बा कथी कह चाहै छ तू? तू देखी तऽ पहिले अंगना में सौंसे है करे के देलियन। देखी तऽ हमरा पैर में, मैया गे मैया। आइ लब लोतार जकरा घर में पुतहु रहतै से एते पहिले ने चले ने टटी बाई ने या या टुनकी बात है ना। अखनी हम तोरा बताबै छौ तऽ या तऽ या टाटी वाला या पहिले तऽ। अरे मुनि बछड़ा, लब लोतार कनिया छौ पुतहु, की कहतै जे है हमरा अंगना में देखे तऽ हमर ससुर केहन भऽ गेलै। हँ, ई केना के हक देलियै ना कऽ? हे देखै छी लाठी, बेसी जे बजले तऽ सौंसे लाठी मुँह में के उड़ै छै देबो। मरे टुनकी बा, तू है का? तू हमरे लाठी उड़ा देली हना? देखी तऽ पूरा मुँह में का कोच दियौ। अगे हम हगलियै। हाँ तऽ के तू हगले? ए, के पड़ोसी नहीं, हग देलकै? तो हमरा देखली हगै, हमरा देखली हगै। रे टुनकी बा, तोरे हरदम पेट खराब भेल रहै छौ कि दोसर के पेट अच्छा खराब भेल रहै छौ? आँय? हमरा पेट खराब रहै छै तऽ हम हगि देलियै। अगे जखन से कनिया अयलै तखन से हम जे दलान धेने छी, एको बेर हम अंगना गेलियै नहि, तऽ हम कतऽसँ हगि देलियै? रे मुरी मचरा, तू जे छै से बियाह में ओने बियाह होइत तो बेटा के एने जे सब खाइत हबी, तोरा तऽ आब बाप जिनगी आँखि नहि छै। ततबे खस्सी के मीट, ततबे मिठाई, ततबे सब टा जे हमरा गुह जे छै से लागि गेल। टोल टुनकी अंगना आइ हम तोरा सतपुरखा से भेंट कऽ दै छौ मरलाहा से। यानी हम हगि देलियै? हाँ, तोरे ने बेमारी पकड़ने रहै छौ, तोरे ने संग्राही धरे छौ। गै, बुझि गेलियौ। आँय? जते बेन आयल छलैया ओहिठामसँ समधियारसँ, सबटा तो हुरलही, तो ही हेक देने हेबी। गे my गे my, ई मरसा हाँ। सठिया के आ पूरा हमरा गाँव देलियै। कहै छै हम हेक चल देलियै। चल पहिले हम- टटी बा, चल। हम अथी करै छी, आइ हम नहि हम सत्यनारायण से भेट देलकै मिया के मिया। अरे मनसा तू जे छै से नहि जा बेटा के बियाह भेल रहो तऽ अंगना घर में जतऽ बाड़ी झाड़ी के घिनबै छली लेकिन आब तऽ जे लाज लिहाज कर आब तऽ पुतहु अयलो नया की कहतौ रे हाँ गई जे शपथ खिया ले तो मरि जो बेटा मरि जा हम नहीं हगलियो रे तोरा हम अथी कहै छौ तोहर शपथ कहै छौ चल पहिले पहिले चल चल टटी देखी देखी बाप चल रे रे, टुटकी बा। कमे कहि के बाज न गई रे ये तो हम चल, हग चल, बाप रे बाप बाप रे बाप हमरा सबटा घिना करे चल चल, मर्दाबा चल, चल। पहिले देख त मैया के मैया सौंसे अंगना घर में या गूं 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 देख टटीवा देख तू ने हगली त के हगलकै कोई पड़ोसी आबि के हगि देलकै त गई एते कहै छियौ तोरा हमरा पर भरोसा नहि होइ छौ कथी गई, भरोसा हेतै तोरा तऽ हरदम पेट खराब भेले रहै छौ हरदम गई, दवाइ पेट चलते रहै। खराब रहै छै से बुझलियै लेकिन जखन से कनिया एलै घरमे हाँ। हम एको बेर अंगनामे नहि एलियो हँ। हमरा तऽ खाइयो तैयो ला होइ छै तऽ ओहिठाम जे होइ छै मंगला जा कऽ दऽ अबैया तऽ एकर मतलब अहाँ नहि एलियै तखन सँ नहि अहाँ नहि हगलियै हन अगे यदि ओते नहि विश्वास होइ छौ तऽ हम फेरसँ हगै छियौ एहिठाम कने हँ आ ओकरा सुनि कऽ आ ई सुनि कऽ देखी एक रंग रे जाइ छौ। टटीवा अपना इएह कर्म करे ला रहल हन जे तू हग हम तऽ तोहर तोरा नहि विश्वास होइ छौ तऽ की करियै रुक मंगला छोरा ए बौआ छोरा सुतले छै हाँ ओने हट कर रहू ने की कहते मंगला एने आता बौआ रे बाप की एने भेलो या। माय गै आने एने नहि नहि हरा बौआ कनि एकटा बड़ जरूरी काज भऽ गेल की भेलै? बाजा वाला एलै हन पाइ लै लए रे पाइ ले लाइते रहते एगो बातो रहे हाँ, तू आ ने, लेकिन एहिठाम देखिए आ की भेलै हन आ कह की ते भेलै? ठीक से आने हट करे आन्हरे नहि ताबै छै ओना केला ठेलै छी गे कहलियो बौआ जे भले ही जे छै ससुराल में हो छै कहै छै से सायल सरोजनी सब तोरा जे छै से एकर खाय के बदला चारि कर खेने हेबे लेकिन एना जे तू अबिते अबिते एलिहन हगि देलिहन ई नीक काम कैली हगि देलियै हन हाँ हम कतऽ हगलियै हे देखी अरे बौआ देखै छी हमे कम खेती ना हमहूँ सब बियाह करे ला गेलियै तऽ ठुस ठुस कऽ है, खियलकै तू बता भऽ गेलै कि पगला गेल अखन तक हम सुति कऽ उठलियै हन कन अखनी उठलियै तऽ पहिले हगबै एने कखनी देखी, एने देखी देखबियौ, अम्मा के खिस्सा देखबियौ। देख देखी सौंसे हमरा या गुह गुह लागल या बेल परेश बाप रे कैलो हन देखी बाप। ई देखिए के हेग देलकै अखन आबै गे के हेग देलकै? के हेग देलकै? ससुराल से आँय रुक हमरा मैया ससुराल से गे। फोन आबै है हमरा रे चकठवा की फोन फोन कर ले छै तू एना किया जे छै से तू हेग देलही से पहिले कह हाँ हाँ आँय? गोर लगै छी भौजी पहुँच गेलियै बाद में बतियाइ छी कनि अभी मैटर फसल है दोसरा बाद में बतियाइ छी। कहीं ना हेग देलियै से किया ने कहै छी सर आँय कहीं ना जे हंगना में हेग देलियै हम किया हगबै अरे तोरा बांगला। पागल नजर में आबै छियै कह तू ई काम कैली हन आब लब लोग उतारि जे अइलो हन आ घर वाली आ तू एना के जे छै से हेग देबही देखी तऽ हम अइलो हन बयान प्रेस के सौंसे हमरा लागि गेल हन गे हम नहि हगलियै हन कतू नहि हम हगल गेलियै विदागरी कऽ के सुतलियै जे हमरा नींद तते लागि गेल जे सुतले के सुतले रहि गेलै सोहाग रात केकरा अरे बौआ। बन हम केली हन आ निश्चिंत से झाड़ा बैस कऽ फिरने छौ एको रत्ती पातर बुझाइ छै ना। तोहर माय कहै छौ जे तोरा पेट खराब रहै छौ तोहे एहन पेट खराब रहतै तऽ एहन हेतै ना से तऽ बाबू एहन नहि हो गई नहि। बाबू के तऽ पतला पैखाना हो अच्छा ई पहिले कह गे बुढ़िया तोरे क्या करिश्मा होतो मरे बुढ़ी मचरा बाप तू ही से हगने कहै छौ- होबी। अरे बाप कहै छौ हम नहि हगलियै हमरे नाव लगबै छै आ तू कहै छौ हम नहि हगलियै तऽ इएह हम हम अगर हगने इएह हगने। तोहर क्रिया को छ बाबू अगर हम हगने सुन ने कहै छै शेर सकत आ चारि बेकत तऽ तू नहि हगली बाप नहि हगलक तो के हगलक गई तो हगल ही गई बेसी बात नहीं बुझली ना रे टटी गई बात हगला से कोनो बात नहीं गई पानि छुआ के लाकी ने से बात रे टुरकी बात है ने एते गो हम गिरल भऽ गेलियै गिरल। तू ने हगली एक हाँ, एक पहले तू ने एक हगली तू ने हगली पहले बता ना सुन ने पहिले कहै छौ हमर तू ने हगली से पहले बता तू खाली तू ने ना हगली हां नहीं। क्रिया खो तो बाप लगा क्रिया खो क्रिया खो बुढ़वा लगा रे क्रिया लगा कथी खैबै हमरा लगा क्रिया खो क्रिया नहीं खैबो अब देखी देखिए के मतलब इहे हगला ले बांग्ला नहीं। हमर अंगना घेरल बेरहल तऽ? आइ तखन चारू के बगल छै से टाट लागल है। कल सार के एते हिम्मत भेलै जे हमरा अंगना में घुस रे के टुरकी बात नहीं तऽ देखल के तू ना गेली हन एक काम कर क्रिया की खैमे कनिया के पूछी तऽ चुपचाप हम केना पूछबै बाप रे भऽ बाप सकै छै। गे की भेलै? बुढ़िया कनिया के जे पूछे ना कनिया की भेलै? की कर कहे कनिया के पूछे बाप रे बाप रे सठिया गेल छौ माय सठिया के एकदम बूढ़ भऽ तोहर गेल, रे सठिया माय गेल। तोहर बता भऽ गेल छौ नव कनिया के कहबी आइ तुरन्ते माय के आ फोन ना कर नहीं विश्वास होता पूछ ले छी हाँ पूछता रे रे मंगला कथी पूछबी रे पूछ ले छे जे देखने होते कोनो धिया पुता के हगल कहीं पूछा माय के दही फोन ने कऽ कऽ कहतै पूछा जे दही ने ठाठी बात है ने धिया पुता के कहीं देखने होते कोई धिया पुता के हेग देल होते त कनिया भगवान आइ तक कान एहन देखले नाक कान तू तो तऽ कटे कटेला रे हमर बुझली ना टाटी बा हमरा तऽ पूरा विश्वास छौ तोरा पर एनी आउ ना हमरा पूरा विश्वास छौ तोरा पर। हाँ तोरा पर तोरा ऐ, तऽ हरदम चुपचाप पेट रह। खराब भेल रहै छौ। ये नहीं आओ ना हाफी बाद में ला पहले नहीं आओ। की भेलै? नहीं आओ। मैया के मैया की सोचते ने का कनिया? सपना देखै रहियै हमर माय के ना, हमर माय खियाबै छै। नहीं आओ। अच्छा कनिया, अहाँके माय खिबैया तऽ हमहूँ तऽ साउस लग अहूँके हम खिया देब। ओ, कहली कि अंगना में अहाँ हगलिए हन? आय, की भेलै? ये अंगना में तू हगली हन? हगलियै नहि, हम हमरा कुछो नहि जानै छियै। हम तऽ सपना देखै रहियै हमर माय दूध रोटी खियाबै छै मुँहमे। रे कते- अंगना में तू हगली हन, नींद तोड़ ना। यै कनिया यै, कहलहुँ की, झाड़ा अहाँ फिर देलियै हन तऽ हम तऽ अबिते रहियै, हमरा कहितियै रहए ने। अच्छा माय, हमरा पता नहि रहै, हम ससुराइरो चलि एलियै, हम तऽ सपना देखै रहियै। कथी भेलै? एने एने सुन, एने पीछा हटू, पीछा हटू। कहलहुँ एतऽ अहाँ हगि देलियै हन, ओने घुमू ने यै, ओने घुमू ने, की कहतै? हँ गल ई कोइ बेसन तेसन गिरे नहि हेतै। गे माय गे माय, सौंसे गुह गुह एकदम ओने महक रहल छै, नाक ये कि भेमा तू छै। हगली हन से पूछै छै, जतने जवाब दे। ए सारे, कथी पूछै छी? जबरदस्ती कहता हूँ, खोज खोज नहि, के हम पूछै नहि छी। जानै छियै, हम तऽ सुति रहलियै, हम तऽ पूरा बेहोश भए गेल तू रहियै। नहीं हगली हन? ना। ठीक, हट, हमरा गारि दे दे के सैया डाही बेटवा डाही के डाही धिया के। पुता सब हगलक हन, तकरा लखवा धलै, बाबा सिर उखड़लै, पेट में कचरी बाप भ रे जाय, बाप। कारण भ जाय, गाय। बिना रोग पकड़ ले, तोर कथी ओकरा देखै भूसा छी? पकड़ ले तोहू तोहू पिछुआरा गारि में, पढ़ ना। सांप काटि ले पिछुआरा में, मोटका आब हम नेरी निकले। केना के कहियै? कनिया यै, केहन केहन गारि दै छै हमर बेटा के, जते हमरा ना आबै छै तते गारि आबै छै। ई सही कहू, जखनी अयलो हन अखनी जे कोनो घटना भऽ जेतै तऽ फेर कतऽ रहबै? ताहि दुआरे अहाँ हगली हन तऽ अहाँ कहि दिअ। ए माय, ई की बाजै छियै? ई लालछन हमरा एते एते लगा देलियै, एहिसँ बढ़िआँ तऽ हम कुमारे रहतियै, मरि जतियै। भऽ गेला। आइ, देखी केहन बाजि लाल रहल छल, की करतै बेचारा? गारि पर नहि तऽ गारि पर, गारि पर, गारि पर, हँ। गारि पर। की जाने गेलियै कोन ई के दुश्मनवा सैया दुश्मन डाही के के धिया धिया पुता। बाप रे, हानि हानि के गारि दै छै। तकरा पेट में से घुम के खैतै, घुमौआ ई करतै, कैंसर करतै, बाप रे बाप। हेतै। कोन सैया हमही हरि देने छियै, हमही हमही सुनै छियै, गारि नहि सुनबै, बर्दाश्त नहि। ओकरा से के खा जेबै। भूसप्पा काटि लेतै, सांप काटि लेतै, नगनिया डसि लेतै। की भेल? सुनू ने। डसबे करतै। अहाँ हमरा माय जकाँ छियै ने? ये तऽ माय जगदी की भेल अहाँके? की भेल अहाँके? तऽ पुछलहुँ जे कनिया अहाँ झड़ा फिरलियै तऽ अहाँ कहै छियै ने, तऽ अहाँके कथी लए गारि लागैया? माय सुनू ने। की? एहन बिखैन बिखैन के गारि तारि नहि दियौ। आ ये केना नहि बिखैन बिखैन के गारि देबै? हमरा अंगना मे जे छै से एना के हगि देलक हन। आइ बियाह शादी के अंगना मे जब बुझल ओकर पुतोह आबै छै तऽ हगतै, तऽ ओकरा गारि नहि देबै? माय। की? सुनू ने, हम नहीं नवेली दुल्हन रहियै, नहि हमरा शौचालय उचालय कुछो देखल रहे, हमरा पेटमे तते कसि कऽ मोचार लऽ कऽ गुड़गुड़ेलै। हाँ। हम आबि कऽ झड़ा फिर देलियै ठिना। हे भगवान, आ तकर बाद ई केना के जे छै से रहै? पछुआरा सब धोलियै कि ओनाही छी? या की भेलै? तू कभी ना, सास कुछो फुसर नहि फुसर करबै। फुसर बतियाइ छी? सुन तऽ कटवा। फुसर फुसर की बतियाइ छी? की फुसर फुसर? तू जे गारि कहै दही छली, नहाय नहाय के चुप कला भऽ तू गेली। जे कहै छली गे माय, नीक तूहे नहि खा लेली, हेतै। बाप हगलकै, ए माय साल जे हगलकै। हगला चुप ना बाबू। जानै छी, तोरे बहू हगि देलको, हम बाप बेड रे पर से बाप। लगलिया सुन। कुल खानदान बाबू बिलटि बाबू, जेतौ, नगरुआ पिल्ली गाय में। कथी बात और लग छै, अकाउंट अथी भऽ जाइ छै। बंद कर ना, गारि नहि ना दह। हगलको, हाँ। मियाँ नहि हगलकै हर, हमर बहू हगि देलकै। बात के झापा, इज्जत के झापा। कनिया हगलकै। हाँ, गाँव घर के लोग सब सुनते तऽ की कहते? गायरो पर पड़ि गई। झोरा फिर लीही तऽ फिर लीही, पेंछुआ के लीही। नहि, हमरा नहि बुझल छै। पेंछुआ नहीं केली। नहीं। हगल गंडे गारा सुति रहली बिछौना पर जाके। सबटा कोहबर सबटा के बिछौना सब धुए घिना पड़तै रे, उना बाप के रे रखि देलकै, बाप। सब गई, की करतै? तोरा पेंछुआ करा के चल। पेंछुआ करा के। केहन घिनौनिया भलै ते। की भेलै? बाबू। की भेलै? सुना ना, हम झाड़ा फिर के आबै छी, हमरा झाड़ा लगलै, कनि गू के पैता। रे देख, धर देख, धर देख। अरे साथ रे, गु पोछि कऽ जैता तऽ से नहि होइतौ रे। ऐ हे भगवान, अब इएह करम लिखल अछि। ओ बाबू, की करबै? छै तऽ हमरे अङ्गना। कनिया के पैखाना हगलकै सेहो पोछलहुँ, बेटाके पैखाना सेहो पोछलहुँ, अपनो हगा गेल कए बेर, अपने पोछलहुँ, आइ पुतहुके पैखाना पोछि रहल छी। हे दिनकर दीनानाथ, आइ जे हगि लेलकै से हगि लेलकै, आब कहियो नहि हगै भाइ, जो कोइ चलि नहि आबै।